भऽ जेबै। अरे है। दिया ना तो। अरे दवाई से पहले हम एक उपाय बता देते हैं। कौन उपाय? पैसा भी नहीं लगा, फ्री में हो जाएगा। अरे कौन? अरे बिज्जू गाछ में उनको कहेगा लटक जाने के लिए और वहां से छलांग मारेगा, हाइट बढ़ जाएगा। हट हट। गे दैया, गे दैया, केहन बात कहै छी डॉक्टर साहब? एक बेर कलकतिया गाछ पर से गिरले से छोट भऽ गेलै आ दोबारा गिरतै तऽ की होतै? बाप रे बाप, गे कोन दुर्मतिया लगलै डॉक्टर वाला गेली गे, गे देखाबै ला गेलियौ तोरा या बच्चा भऽ गेल पेट में हमरा गे। कनिया कमजोर छै यौ भैया, अखन तक नहि देलकै एको बच्चा। ओ कनिया कमजोर छै यौ भैया, अखन तक नहि देलकै एको बच्चा। मैं दिल की बात भला किसको कहूँ, किसको कहूँ, कनिया कमजोर छै यौ भैया, अखन तक नहि देलकै एको गो बच्चा। चलू चलू, अहाँके आइ जे हम ब्लॉकमे जाकऽ देखा दै छी का। आइ एते दिन जे है विवाह शादीके भेल, हमरा दाढ़ियो मोछ पाकि गेल, लेकिन अखन तक अहाँके जे एको गो धिया पुता जन्म नहि लेलक। एते दिन दवाई करेली तऽ धिया पुता नहि भेलै, ब्लॉक जेबै तऽ सरकारी हॉस्पिटल में दवाई देत अहाँके। की करबै? हाँ? भगवान पर भरोसा राखू रे, कम से कम बुढ़ारी में सहारा देवे वाला कोई चाही ना। आय भगवान नहीं पर तो कथी- राजपाट के मालिक के बनतै, के बनतै का? भगवान पर कथी भरोसा रखिए? गंगा कमला गेली, सब देवी देवता के मान लिए, एते पूजा पाठ कैली से तऽ धिया पुता होबे नहि कयल। आब अहाँ ओहि कथी कहै छी, ब्लॉक में जेबै तऽ धिया पुता हो जाए? लोक सब कहै है कि साइंस बहुत अगाड़ी बढ़ि गेलै, एक बेर जाकऽ ब्लॉक में जांच पड़ताल करा कऽ कन्या के देखा सुना दियौ, कहीं ओतऽ जस लागि जायत तऽ जरूर जाय धिया पुता होबे टा करत। ताहि दुआरे अहाँके ब्लॉक में जाइ छी, जांच पड़ताल करा कऽ डॉक्टर से देखेबै आ तकर बाद अहाँके दवाइ दिया कऽ आ तब देखबै जे धिया पुता होइ है कि नहि होइ है। एकर चलू एक बेर इहो देख लै छी। हँ, ताहि दुआरे चलू चलू ब्लॉक देखै छियै का। डॉक्टर साहब जी, कहलियै बोलिए। कि ई हमर घर वाला छै, कोनो एहन दवाई नहि छै कि एकरा देबै तऽ ई बढ़ि कऽ 5 हाथ के भऽ जाय? आँय? ओ ये आपका घर वाला है? हाँ। मुझे लगा आपका बच्चा है। अरे केहन बात करै छी, सबको इएह कहै है घर वाला कम बाल बच्चा ज्यादा कहै है कि अहाँके बेटा या आँय? नहीं छोड़ू ना, हटाओ ना, भागू आता से, चलू बोले हाँ, बात। ए, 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 अरे जब डॉक्टर के पास आए तो पूरा इलाज करवा लीजिए तब जाइएगा। से कहे ना करी ई अरे कोनो एहन दवाई छै जे खेना छै हम लम्बा भऽ जेबै? अरे है। दिया ना तो। अरे दवाई से पहले हम एक उपाय बता देते हैं। कौन उपाय? पैसा भी नहीं लगा, फ्री में हो जाएगा। अरे कौन? अरे बिज्जू गाछ में उनको कहेगा लटक जाने के लिए और वहां से छलांग मारेगा, हाइट बढ़ जाएगा। हट गे हट। दैया, गे दैया, केहन बात कहै छी डॉक्टर साहब? एक बेर कलकतिया गाछ पर से गिरले से छोट भऽ गेलै आ दोबारा गिरतै तऽ की होतै? उहे ना। आँय? हाँ, फिर जाइ छी एक महीना हम गिनू, हम छोड़ ताहि दुआरे कोइ नीक दवाई दियौ जाके हमर घर वाला बढ़ि जाए। आ दवाई देते हैं। आ, नहीं, ये नहीं, ये नहीं सूट करेगा। हाँ हाँ, ये सूट करेगा, ये लीजिए आप खा लीजिएगा, हाइट बढ़ जाएगा। अरे दवाई हम खेबै, हाइट हमर से के बढ़तै? अरे आप बात समझे नहीं। अने की कहै छै कहियो ना खोज के। क्लियर कहू ना। हम बोले हाँ। पैर में घाव होता है ना, मुंह में दवाई खाते हैं, पैर में घाव ठीक हो जाता है। हाँ। आप खाइएगा तो इसका हाइट बढ़ जाएगा। अने कहीं जाए ठीक होगा। हाँ। अने पेन अकना है, मुंह अकना है, ई खाएगा तो ठीक होगा, लेकिन हम ना दोनों को ना अलग अलग है ना। अच्छा सुनिए, इसको घर में बनेरी है ना। हाँ। टांग में ऊपर में रस्सी बांध कर हाथ बांध दीजिएगा, टांग में 10 गो ईंटा बांध दीजिएगा, अपने आप हाथ लंबा हो जाएगा। ले जाइए। टांग उखड़ जेतै। गाय मौगी छान कम डॉक्टर नहीं छान। अरे चान, चान, अहाँके चान, चान। बढ़ावा के छै यौ। नहीं नहीं, हम जतमे तो छी ततमे ठीक है। चान। गे दैया, गे दैया, नहीं, क्यों नहीं मनसा कहीं के दवाई मिले? अजीब औरत है, अब कहीं वो उसका हाइट बढ़ेगा, वो तो पक्के जवान हो गया है। हाइट उसका बढ़ता है जो बच्चा रहता है, आ इसको मर्द बाग ले आया हाइट बढ़ाने के लिए। डॉक्टर साहेब नमस्कार नमस्कार। हाँ हाँ नमस्कार नमस्कार। क्या बीमारी है आपका? बीमारी हमरा नहीं है, हमरा बहू के है। आपका बहू है? अरे ऐसे कहे ला हमको देख लगा रहे हैं। आपका बेटी है। ओ अरे यहाँ कमजोर है आपका। अरे मेरी आपका- धर्म पत्नी हुई या मैं इसका जो है पति हुआ। ओ तो क्या छठी करवाने आए हैं? देखिए, मैं अपने पत्नी को इलाज करवाने के लिए आए हैं। मुझे विवाह शादी का जो है बहुत समय हो गया। आए, आ हमरा तो दाढ़ी मोछ भी पक गया, बूढ़ा हो गए। हाँ हाँ। लेकिन अखन तक हमरा बहू के एको गो धिया पुता नहीं हुआ है। क्या? हाँ, अखन तक हमरा बहू के धिया पुता नहीं हुआ है। तो हम चाहते हैं कि एकोटा धिया पुता हो जाएगा तो हमरा का बुढ़ारी के सहारा हो जाएगा। हाँ। हमारा राजपाट को जो है देखने वाला एक बारिश हो जाएगा। हाँ हाँ। तै दुआरे आपके पास आए हैं ब्लॉक में। ठीक है, धिया पुता नहीं हुआ है तो हम नीक जगह चेक कर देख लेते हैं। लीजिए, बहू के चेकअप कऽ के कि बच्चा काहे नहीं होता चलिए है। कनी खड़े हो जाइए। हाँ। कनी औंधा हो जाइए। यौ यौ सरकार, हमरा नहीं यौ, हमरा कनिया के ना जांच पड़ताल करबै। अरे पहले आपको करना पड़ेगा, उसके बाद आपके कन्या को दर्द करना पड़ेगा। दोनों के दर्द के तब ना होगा धिया पुता, कहीं आपके अंदर गड़बड़ी हो। ओ हमरो जांच पड़ताल होतै? बिल्कुल होगा। हमरा कनियो के? एकदम से। करू करू, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं। सही बात कहलिए, कहीं हमरे में खराबी होय। हाँ हाँ हाँ, लीजिए इसको इसमें घुसाइए। हाँ हाँ हाँ। हाय हाय यौ, कंठ किया चपै छियै? हाँ, और बुझियौ। हाँ ठीक है ठीक है ठीक है, कर लिया कर लिया, हो जाएगा हो जाएगा, सब ठीक हो जाएगा, सब समाधान हो जाएगा, ठीक सब समाधान हो जाएगा। अरे कहाँ घुस गया बाबा? हमरो कन्या के देख लियौ, कनियो के देख लियौ। आब खड़ा खड़ा हो जाओ। हाँ, धिया पुता नहीं हो रहा है? नहीं। ठीक है ठीक है। अरे ऐसे काहे देख रहा है नीचा ऊपर निहार के? सांस लियो, सांस लियो। समझ गया समझ गया, पकड़ा गया, बीमारी पकड़ा गया। पकड़ा गेलै? हाँ होगा होगा धिया पुता। अरे आप पहले ही ना आते, इतना साल हो गया शादी को, तो पहले ही जांच करवाते पड़ता है, तब धिया पुता होता। एकटा बच्चा खातिर बुझियौ कहाँ कहाँ हम नहीं गेली। गंगा कात गेलियै, कमला कात गेलियै, बुझलियै? हाँ। कोन कोन बाबा, कोन कोन वैद्य लग गेलियै, लेकिन कतौ से कुछो नहीं भेलै। अंतिम में लोक सब कहलकै जे ब्लॉक जाओ, डॉक्टर नीक बैठे छथुन, का कते के बच्चा देलखुन हन, अहूँके कनिया के धिया पुता भऽ जायत। हाँ। ताहि दुआरे अहाँके पास एलहुँ हन। एकदम सही एकदम सही, अच्छे जगह पे आए हैं। अच्छा हम इलाज कर देंगे, उसका टेंशन नहीं लीजिए। धिया पुता होगा, बिल्कुल होगा, एकदम से होगा। ताहि दुआरे नहीं आए हैं आपके पास। देखिए बाबा, ये जो लाल वाला ढक्कन वाला दवाई देख रहे हैं ना आप? लाल वाला? हाँ, ये अपना कन्या को पिला दीजिएगा। हाँ हाँ। और ये उजला वाला ढक्कन जो है ये आप पी लीजिएगा, समझ गए ना? ठीक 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 ठीक। और पिला दीजिएगा, अब बच्चा होगा, होगा बच्चा। दोनों के अंदर कमी हम जांच लिए थे, दोनों को दवाई दी है। ई लाल ढक्कन वाला कनिया के पिया देबै। हाँ हाँ। आ उजरा ढक्कन वाला अपने पी लेबै। हाँ हाँ। है ना? हाँ हाँ। भऽ जेतै ने बच्चा हमरा कन्या के? बिल्कुल हो जाएगा। लाल ढक्कन में पावर है और इसमें भी पावर है, मगर इसमें ज्यादा पावर है। इन्हें के उल्टा सीधा कर दीजिएगा, समझ गए ना? समझ गए, समझ हाँ, गए। ले जाइए। समझ गए, चलते हैं शादी, चलते हैं। हाँ, पैसा दीजिए ना। आय? पैसा। ये तो सरकारी हॉस्पिटल है ना, तो में कहाँ से पैसा लगती? अरे अरे, तो सरकारी हॉस्पिटल कुछ पैसा नहीं दे के जाइएगा? हाँ ठीक है, तो कहता है आपको। अच्छा ठीक है, जाइए जाइए जाइए। सरकारी पैसा हॉस्पिटल में पाई मांगते हैं? जाइए। आय? चलो चलो। क्या? हाँ अरे, खुशी की बात है तो। अरे हम सीवन दिए हैं जानवर को तो होगा नहीं। अरे पारी हुआ है, मोटका टटकर है ना। अरे हम मवेशी के डॉक्टर हुए ना, हम सब चीज का इलाज करते हैं, मवेशियों को देखते हैं, हाँ इंसानों को देखते हैं, काहे नहीं होगा। चलिए हम मिठाई रखिएगा, हाँ हम खाने आएंगे आएंगे आएंगे। अरे उजरा वाला ढक्कन के यहाँ के पिए के हई, आ लाल वाला ढक्कन के दवाई हमरा पिए के हई। अरे उजरा वाला ढक्कन के दवाई यहाँ के पिए के हई, आ लाल वाला ढक्कन के दवाई हमरा पिए के हई। जल्दी पी ना। शुभ शुभ का दोनों प्राणी जे दवाई पी लिया। हाँ ये। है ना? अपना अंगना में बउआ आ जेतै, कतेक चुनमुन चुनमुन। आ भरवा भगवान के कृपा से अगर अहाँ के जे पेट में धिया पुता भऽ जेतै तऽ खुशी के मारे बुझो पूरा गांव में मिठाई बंटबै, बरबर ना भोज करबै। पहिले दवाई पी लिअ बच्चो। जाओ जाओ, आ आ हाँ हाँ हाँ, ई आ लिअ। डॉक्टर साहब कहलखुन कि उजरा वाला शीशी के दवाई जो है बहू के पिला देना है ना, आ ललका ढक्कन के जो है ललका से ढक्कन वाला शीशी का दवाई तुम पी लेना, ठीक। है ना। तो पहले यहाँ के पिया दै छी का सिलाई। हाँ मुबा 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 आ तीत में तीत है। बढ़िया लागल ना? हाँ। भगवान पर ध्यान करू, भगवान पर ध्यान करू। लाल वाला ढक्कन के शीशी के दवाई हमरा पिए दिया। बाप रे बाप, धया धया कोठी पर, कोठी पर धया। हे भगवान भगवती, नीके लाले हमरा बहू के जय गर्भवती ठहरा दिया, ताकि हमर घर में एकटा ललनमा आबि जाए, ललनमा, ताकि इस धन संपत्ति के एकटा बारिश भऽ जाए, बारिश भऽ जाए। लोक सब जे हमरा बहू के बझनिया कहै से बाँझ से बुझो हम जे है छुटकारा पा जाए, छुटकारा पा जाए। हाँ? किसका फोन आ गया बाबा? ये नया नंबर कौन है? अच्छा होगा कोई परसेंट का, देखते हैं। हेलो। हाँ हेलो डॉक्टर साहब। हाँ हाँ। कल हम ढोराईपुर से बोले छी। हाँ क्या बात है? कल हम ढोरवा के कने बोले छी, देखिन अहाँ के दवाई पिलक न तेस हमरा घर लके किदुन भए गेलै हन। ओ my God. जल्दी आओ, इमरजेंसी है। अच्छा ठीक है, इमरजेंसी ज्यादा हो गया है। हाँ जल्दी आओ। अच्छा ठीक है ठीक है ठीक है, फोन काटिए हमारे। अरे ठीक है। ओह क्या इमरजेंसी होगा, फटाक जब ढोराईपुर हमको जाना पड़ेगा सब चीज समेट के। बाप रे बाप, ये कोन दुर्मतिया लगलै डॉक्टर वाला गेली गे, गे देखावे ला गेलियो तोरा या बच्चा भऽ गेल पेट में हमरा गे। बच्चा बाप रे फंसा पर बाप। डॉक्टरवा के कोरफुटवा के बजाओ डॉक्टरवा के फोन क क, फोन क क फोन बजा। तऽ कैलियै हन, बड़ी खन कऽ देलियै फोन जे आबे लागी फोन कहलकै अबै। केलियै हन? हाँ कैले छियै। अच्छा ठीक है ठीक है, सारू भाई के फोन कऽ दही, हमर सारू भाई के फोन कऽ दे। ठीक है, जीता करै जिंदगी छी। देख लेत। बाप रे बाप। हेलो। My गे my. हाँ हेलो। निमहान। हाँ दीदी गोर लगै छियै। खुश रहू। कहलियन कि कनका घरे आउ न। घरे की भेलै जे? की कहू, पहिले अबै तबे न देखियौ न आके सारू के बड़ा जोर तबियत खराब है। यौ सारू भाई, यौ जेना जेना है तेना है, जल्दी आउ। आयो की भेल सारू भाई अचानक अहाँके? इमरजेंसी में छी हम। इमरजेंसी में? सब बात नहीं फोन पर बता सकै छी। अच्छा ठीक है, राखू हम अबै छी। जल्दी आउ जल्दी आउ, राखू। हाँ, my गे my, बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। हाँ का है परसेंट? परसेंट नहीं देखे जो परसेंट। ये क्या, ये क्या हम देख रहे हैं? अरे ये क्या हुआ, ये क्या हुआ? अरे कोरी फुटतौ रे डॉक्टर बा, बाजार खसवा रे नहीं तोरा लखवा धरतौ रे, तोरा बाजार खसतौ। आय हमरा बहू के धिया पुता नहीं होइ छल तऽ ओकरा नहीं देलही तू, आ हमरा पेट में धिया पुता धऽ you देले। आर the sit up, हैं। Sit up. हैं। ठीक है तऽ कहैया ऐ, हमरा बच्चा होके चाहे जे हमरा नहीं भेला है दूल्हा के भए गेला। बाप रे बाप। अरे नहीं, आप दोनों ने गलती किया है। कथी गलती केलियै? दवाई में उल्टा सीधा कर ली होगी। दवाई में केना? हाँ जो डिलीवरी वाला दवाई होगा वो आपको पिलाता आया था। ओह, जैसा जैसा आप समझा दो वैसा किए थे, दवाई पिए थे। अनाम शनाम नहीं बाजू। हाँ। अनाम शनाम नहीं बाजू। कैसे पिए थे दवाई आप? हैं। हम बोले थे लाल वाला ढक्कन जो है जो अपने पत्नी को पिलाने के लिए, और उजला वाला ढक्कन अपने पीने के लिए। आय ई की कहि रहल छियै का? ओ ललका डिब्बा वाला दवाई हम पी गेलियै, आ उजरा डिब्बा वाला जे दवाई एकरा अरे पिया ओ देलियै। तोरी के, यही तो हो गया गड़बड़, यही गड़बड़ हो गया। वो डिलीवरी होने वाला दवाई तो अपनी पत्नी को ना पिला दे। बाप रे बाप, गदैया गदैया गे, गलती हमारे डॉक्टर से साहेब, भऽ गेल। अब अहें बतैयौ बच्चा केना होतै, बच्चा के दूध केना पियतै? गलती की है, अब दोष से हमको दे रहे हैं। अब तो यौ डॉक्टर खैर हो गया साहब, है। यौ अब गलती तऽ डिलीवरी भइए तो गेलै। करवाना पड़ेगा। चलिए सारू भाई, यौ सारू भाई, यौ सारू भाई, यौ सारू भाई, अरे बाप रे तोरी बाप। सारू भाई ई की भऽ गेल अहाँके पेट में यौ? यौ केना कऽ हमारा पेटवा में भऽ गेलै धिया पुता, अब केना कऽ बहरा निकलतै ओ सारू आयौ भाई? अहाँके केना पेट में बच्चा भऽ गेलै? दीदी के पेट में बच्चा न होते। हाँ हाँ, वही समझा। देखिए मेरे पास आए थे इलाज करवाने के लिए, ठीक है ना, तो हम इसको दवाई बताए थे, दो दवाई दिए थे, बोले कि ललका वाला ढक्कन वाला है डिलीवरी के लिए, जो अपना पत्नी को पिला देने के लिए, और उजला ढक्कन वाला ये पिएगा। ये उल्टा कर दिए, ललका ढक्कन वाला खुद पी लिया, उजला वाला इनको पिला दिए। हाँ सारू भाई। हाँ। हाँ यौ सारू भाई, पढ़ल लिखल तऽ छी नहि, डिब्बा में देखलियै ने, सीधे हम पी गेलियै। अच्छा खैर उ सब छोड़ू, अब केना बच्चा निकास होते? तू तऽ डॉक्टरे साहब ने कहथिन केना होते बच्चा। डॉक्टर साहब नीके लाले कऽ दियौ डिलीवरी, बुझलियै? कोनो दिक्कत नहीं होय, ऑपरेशन कऽ के निकाले पड़तै कि सफैया करे पड़तै? अरे मेरे जिंदगी में तो पहली बार ये केस हुआ है कि हम पहले तो औरत औरत को डिलीवरी करवाते होंगे। अब मर्द को करवाना पड़ेगा, मर्द को। बाप क्या रे बाप। कीजिएगा, आप ही का दवा से नहीं हुआ है। यौ केना होतै डॉक्टर साहब यौ? जी। यौ हमरा अरे केना आप बच्चा हेल्प होतै? कीजिएगा। हाँ। हम क्या हेल्प करेंगे? कहीं अंदर ले चलिए ना उठा के। डॉक्टर साहब। हाँ हाँ हाँ। केना के बच्चा होतै हमरा? अरे नॉर्मल होतै कि ऑपरेशन कऽ के होतै? अरे बाबा, पहले नॉर्मल हम कोशिश करते हैं, बाद में ऑपरेशन करेंगे। बाप रे बाप रे बाप। सारू भाई, ये चलते कहे कि आजकल के जमाना में शिक्षित होना कते जरूरी है, पढ़ाई लिखाई कते जरूरी है आजकल के जमाना में, हैं? मूर्ख आदमी के कतो बास रहे कोनो गुजारा नहीं है। पढ़ल लिखल रहतियै तऽ एते दिमाग तऽ अहाँके रहैत ने कि कोन दवाई सरकार महिला वाला है, कोन कहलियै मर्द वाला एते है। दिन बियाह के भऽ गेल, बूढ़ भऽ गेली, अखन तक बौके धिया पुता नहि भेल हन। आ गाँवमे बुझियौ हमरा रेंज के कते आदमी के जे है कते कते धिया पुता भऽ गेलै। आब कहलियै एकटा कम से कम जे घरमे बेटा रहत तऽ ठीक रहत, जे राजपाट के देखभाल करत, बुढ़ारा बुढ़ारी के चलू ना, सहारा चलू ना। होत। ए डॉक्टर साहब। आ ताहि दुआरे चलिए ना, गेलियै। सुनिए। आ से देखियौ। आप अंदर नहीं आइएगा, आप बाहर ही रहिए। कहिए हम लाते हैं डिलीवरी करके, लाते हैं करवा के। हे भगवान भगवती, नीके लाले हमरा भऽ जाइ हा। हे भगवान, निके लाले हमरा घर ला के बच्चा हो जाए धिया पुता। अरे होते की, देखियौ भऽ गेलै, भऽ गेल। दीदी, खुशी के बात, देखियौ अहाँ के घर वाला कुत्ता के बच्चा के जन्म देलक, ओहो की पिल्ला। गदैया गदैया। हमरे पेट में से निकललै हन सारू भाई। हाँ सारू भाई। एहन करू, मिठाई मंगवा कऽ आ पूरा गाँव में बांटि दियौ आ ढिंढोरा पीट दियौ जे घरवा के धिया पुता भेलै हन। देखियौ देखियौ सारू भाई, अगर गांव घर में मिठाई बांटबै सबके तो लोग सब की कहत कि कुत्ता के बच्चा के जन्म देलकै हन आ ओहि के खुशी में मिठाई बांटि रहल है, अहें के हानि हो। ये कथी के हानि होतै? कथी के? एते दिन से हमरा बहू के कहै छल कि बाज बाज है का आँय, आ बाज नहि ने हम कह लेलहुँ, कम से कम हमरा कोख से तऽ जन्म लेलकै कुत्ता के बच्चा। से तऽ सही बात, ओहो पिल्ला है। पुत्र ने लोग कहतै यो। नहीं नहीं नहीं। एकरा की करबै जे गर्दन में जे आ करी बान्हि कऽ आ घर के गेट पर बान्हि देबै ताकि दोसरो कुत्ता के देख हुलकी नहि मारि सकै। से तऽ धिया पुता अथी भऽ जायत नालायक, लेकिन कुत्ता वफादार रहै है। बस बस। हाँ। बात बुझ लियौ। से बात है। कम लिया से ये कम हमर संपत्ति के देखभाल तऽ करतै। सुन ना दीदी, भले सारू भाई के भेले बच्चा, लेकिन एकरा तऽ दूध होतै ने, लिया अहाँ दूध पिया नहीं नहीं, देबै। हम बझिनिए निमन रहम, मगर हम कुत्ता के बच्चा घर में नहीं पोसे देबे। ओकरा देखियौ, छोड़। देखियौ। ओकरा छोड़, ओकरा अहाँ से कोई से कोई जन्म देले तऽ अहाँ के ना माया रहत ममता रहत, एकरा की जाने गेलै? की जाने गेलै? जकरा दर्दे नहि भेलै ओ की जाने गेलै? सारू की जाने भाई गेलै? तऽ अहाँ सब अपने से छठियार मना लेब, एहि दुआरे कि हम जे ई छठियार में आयब तऽ लोक सब हमरा दूसत, गाँव घर में लोक पूछते जे केकरा धिया पुता भेलै, तऽ हम जे कहबै सारू के कुत्ता के बच्चा जब भेलै हन तऽ फेर दिक्कत भऽ हे जेतै। हे, अहाँ रहबे करबै, रहबे करबै का। ओहिमे कते चाउर लगतै, कते दालि लगतै, कते तरकारी लगतै, तऽ सबटा जइयो है ने करबै। अखनी तऽ हम सोहरी घरमे रहबै 6 दिन है, बुझलियै? अच्छा ठीक है, तऽ हम एक दू दिन के बाद आयब। नहीं नहीं, मान रह जाओ ना अभी नहीं। अखन हम नहीं रहब, अहाँके बहिन के खुदे डिलीवरी होय वाला है, आइ काल्हि आइ काल्हि करे है तऽ फेर ओतऽ हमरा रहना जरूरी है ना। ठीक है, तऽ हम चलै छी, चलै छी सारू भाई। ठीक है, जाओ। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। जाओ, छठियार में जरूर आबी अहाँ। अच्छा, तो पैसा तो दे दीजिए। बुझियौ। कथी के पैसा? अहाँ सरकारी डॉक्टर छै ना, तऽ पैसा कथी के देब अहाँ? बेर बेर अहाँ पैसा मांगि लै छी का आँय? कैसा है, कैसा है ये सब, चलो कोई बात नहीं। सरकारी डॉक्टर भऽ कऽ पाइ मंगै छी। छठियार में एबे करब। आ अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै? की टुकुर टुकुर तकै छियै? आब की करबै आँय? किस्मतमे घसल है हमरा रोड़ा तऽ कहाँ से मिलतै ब्रेड पकौड़ा आँय? कते दिन जे कोशिश केलियै जे आब हमरा कनियाके धिया पुता होतै तब होतै, लेकिन नहि भेलै। आ बादमे देखियौ डॉक्टर से देखेलियै आ कुत्ताके बच्चा भऽ गेलै। आखिर लोक निपुतर नहि ने कहतियो आँय? कोख से ने पैदा केलियै बच्चाके आँय? नहि भेलै धिया पुता तऽ छोड़ू, लेकिन इएहके कुत्ताके बच्चाके पोसबै, एकरे जंजीर बान्हि कऽ अङ्गनामे रखबै ताकि दोसर कुत्ता जे अङ्गनामे हुलकियो नहि मारतै, दोसर आदमीके अबे नहि देतै, सम्पत्तिके तऽ रखबारी करत।